आइ केमन छियै ई दोसर ने आइ जे छै से अहाँ पद्य भागके दोसर शीर्षक जे छै से पढ़ब ओकर शीर्षक छै बाल लीला। ई लिखने छथिन अहाँके मनबोध। मनबोध नामसँ जे छै से प्रसिद्ध छथिन। ओना हिनकर जे छै से ओरिजिनल जे गाँव घरके नाम जे छै ओ हुनकर भोलन झा कए कऽ छनि पञ्जीकृत नाम, लेकिन हुनका मनबोध मनबोध जे छै से कऽ कऽ जे छै से रचना जे कयने छथिन ओ मनबोधे नामसँ प्रसिद्ध छथिन। आब अहाँ देख रहलियै हँ जे हिनकर जन्म जे छनि से 18म शताब्दीके पूर्वार्ध, 18म शताब्दी जे छै ओ ओहिसँ पहिले, आओर निधन कतेमे जे छै से हिनकर छनि 1788 ईस्वी, अर्थात 1700 ईस्वीके बाद जे छै, यानि 1700 ईस्वीमे जे छै से हिनकर जन्म निर्धारित छै, कतहु अथी नहि छै, लेकिन 18म शताब्दीके पूर्वार्ध मानल गेलै। विद्यापतिके जे छनि कतेक छै 1440 ने, 40 43, तऽ 1350सँ 1440, ओहिके बाद जे छै से जे रचना भेलै हेँ मैथिलीमे, ओ गाम घरक जे भाषा छै ओहि भाषामे जे छै से रचना मनबोधे शुरू केलखिन। विद्यापति तऽ लोकप्रिय भेलखिन जे ओ सभ तरहक जे छै से गाँव घरसँ लऽ कऽ अथी तकमे जे छै से लिखलखिन, लेकिन ओहिके बाद जे छै से जे कोनो आओर रचना भेलै ओ रचनामे बेसी जे छै से तत्सम शब्द रहलै, लेकिन हिनकर जे रचना छनि ओ बेसी जे छै से अहाँके गाँव यानि ग्रामीण भाषाके जे छै से बेसी ओहिमे समाहित छै। जेना अहाँ देख रहलियै एहिमे नेरू, नेरू शब्द छै ने गायक बच्चा, जेना एहिमे जे छै से अहाँके वृक्ष, वृक्ष अपभ्रंश भाषामे वृक्ष जे छै कहै छियै ने वृक्षके, ई सब जुगुती यानि जोगाड़, परचारी यानि परचारल, एहन जे छै शब्द अहाँके एहि बाल लीलामे जे छै से प्रयोग भेलै। अर्थात ग्रामीण भाषामे जे सब बुझि जाइ ओहन जे छै से प्रयोग ई केलखिन आओर लिखलखिन ई कोन चीज, कृष्ण जन्म। ओना दान लीला सेहो लिखलखिन, लेकिन ओ जे छै से एखन उपलब्धे नहि छै, ओ भेटबे नहि करै छै हुनकर लिखल। आब कतऽ ने कतऽ जे छै से बहुत दिन पहिले लिखल गेलै, लेकिन कृष्ण जन्म जे छै हुनकर उपलब्ध छै। ओ कृष्ण जन्म जे छै से 18 अध्यायमे छै। ओहि 18 अध्यायमे जे छै से जे कृष्ण जन्म छै ताहिमे 10टा अध्याय श्रीमद् भागवतसँ लेल गेलै आओर 8 गो अध्याय जे छै से हरिवंश पुराण जे छै ओकर विष्णु पर्वसँ जे छै से लेल गेलै। तऽ एहि तरहे अहाँके जे एखन पढ़ब बाल लीला, ओ कृष्ण जन्मक जे छै, कृष्ण जन्म जे ई लिखलखिन हँ ओकर तेसर अध्यायमे छै। हम एहि दुआरे एहिके जे छै परिचयके बराबर जे छै से जिक्र कयने छियै आओर बोर्डपर लिख दै छियै जे जखन अहाँके ऑब्जेक्टिव टाइप क्वेश्चन आबै छै तऽ अहाँ देखैत हेबै जे नाम के लिखलखिन, कविके नाम। एहिके बाद जे छै से जँ जँ अहाँ आगाँ जेबै तँ तँ जे छै से अहाँके बढ़ैत जायत जे कोन अध्यायसँ लेल गेलै हँ कृष्ण जन्म। अहाँ जे बाल लीला पढ़ै छियै ओ कोन अध्यायसँ लेल गेलै हँ, तऽ 4टा अध्याय दऽ देत। आ जहन अहाँ काव्य सन्दर्भमे जे छै से ई रहत जे कृष्ण जन्म जे छै से तृतीय अध्यायसँ लेल गेलै हँ, अहाँके इहो पूछि देत जे छै से 10 यानि 18 अध्याय जे छै बाल लीला मनबोधके, ओहिमे से जे छै से श्रीमद् भागवतसँ कएटा अध्याय छै, 10टा। विष्णु पुराणसँ कए गो अध्याय छै, अभी हरिवंशसँ 8 गो। तऽ एहि दुआरे डॉक्टर ग्रियर्सन की लिखलखिन, 10वींमे पढ़ेने रहौँ, लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया। ओहिमे जे छै से मनबोधके जे छै से ग्रियर्स हरिवंश नामसँ जे छै से देलखिन हँ। हुनकर जे रचना छनि, चूँकि हरिवंशसँ लेल गेलै हँ, तैँ हुनका हरिवंश सेहो कहलखिन हँ एगो नाम। तऽ अहाँके जे छै कठिन शब्द बतेबे केलहुँ। एहिमे जे देल छै, दिवस यानि दिन, कमलानाथ यानि कृष्ण, नेहरू यानि गायक बच्चा, हरि विष्णुके पर्यायवाची शब्द छियनि, निशंक यानि शंका रहित, आनन यानि मुँहके कहल जाइ छै, नयन आँखिके जे छै से पर्यायवाची शब्द छै, हरि कौशल, कौशल मने भेलै दक्ष, प्रवीण, रिंग, रिंग मने रेंगैवला जे अथी होइ छै, जे चलि साँप जेना अथी ईसब जे चलै छै ओहि तरहक, वृक्ष यानि पेड़, अकाय यानि विशाल, जुगुत यानि जोगारसँ, परचारी यानि घोल भेनाइ, प्रचार भेनाइ, दामोदर, दामोदर जे छै से विष्णुके पर्यायवाची शब्द छियनि आ दामोदर ओ तखन कहलखिन हेँ जखन कृष्णके अहाँ देखैत हेबै टी वी सभपर, जहन उखड़िसँ बान्हि दै छनि हुनका कमरसँ लए कऽ आओर पेट तक उखड़िसँ बान्हि दै छनि ने यशोदा, तऽ दामोदर, दाम आओर उदर यानि पेटसँ डाँड़ तक जे छै से रस्सीसँ हुनका बान्हि देलकनि हँ आ जमला अर्जुनके जे छै उद्धार केलखिन हेँ, तैँ हुनकर नाम दामोदर पड़लै। दाम यानि डाँड़ आ उदर यानि पेट, दाम उदर एतऽ तक हुनकर बान्हल छनि रस्सीसँ, तैँ नाम विष्णुके एकटा दामोदर कृष्णके जे छै से छनि। पयोधर यानि बच्चाके जे स्तनपान करायल जाइ छै तऽ वएह जे छै से पयोधर यानि स्तन। इएह जे छै से एहिमे कठिन शब्द किछु एलै हँ। आओर आब जे छै अहाँके भावार्थ यानि कृष्ण लीला जे ओ लिखलखिन हँ, ओकर हम भावार्थ जे छै से प्रयास करै छी अहाँ सबके बतबैके।